जितमाहन के ये जितमाहन साइ बेटा के औरदा दैत रही है अहिना जे है से साले साले करैत रहबा हाँ। दैया गे। कते गंदा है माँ ये पानी। जितबाहन देवता हे कनिया कनिया होइयौ ना रे हती जा कनि ओहि साइड ओकरा सबके दही ओहो अथी कर हिलकोरि कर। अरे तो ओहि साइड जो ना, एना कर ना। आ पहिले चढ़लौ जितबाहन, सब तऽ चलि गेलै आ तो बड़का दीदी बनि कऽ बैठल रह। तऽ हम कथी करियै? ओए डुबकी मारियै। संग दही ना। कथी संग देतै? गीत ने। आ पहिले चढ़ली जितबाहन, खारी तेलबा जितबाहन बाबा हे। कनि हट घुसा के कनि कनि। हाँ, बार ना तो अगरबत्ती बार ना तो। हम कहै छियै दुनिया में जते गोरा पबनी तिहार करी है, जब में के नीक करथुन भगवान, बुझलही? आ जे नहि करे है तकरो नीक करथुन। जकरा नहि बुझल होइ छै नहि करी, ओकरो नीक करो। हाँ, से कहू। बुझलही? पबनी तिहार में लोचा पोचा नहि देबऽ के चाही। ले पहिले दीनानाथ में जल देबऽ जाइ हो। साई बेटा के रक्षा करिहा, बाले बच्चे आनंद कइने रहिहा।